वो कंपनियों ने एक महीना पूरा केलकै। कॉन्फिडेंस के बात कहै छी, बौआ लगलहुँ मिथिला के मंच ओते जागृति नहीं छलै। 5 साल पहले चलि जाओ तो खाली ऑर्केस्ट्रा के डिमांड छलै, लेकिन आइ गर्व के बात छै जे हर जगह मैथिली प्रोग्राम के डिमांड भेलै, 5 साल के अंदर भेलै। तो बौआ लगलहुँ रोजी रोटी केना चलत, बियाह तऽ कए लेने छी गलती से, आब की करब। भेटैत भेटैत लक्ष्मी नगर में एगो मुर्गी फार्म में नौकरी भेल। 16,000 टाका कहलक 2014 में। की करब, कहावत छै जे पेट जे नहीं करबे, गछि लेलिए। नौकरी शुरू भेलै, 13 दिन बड़ सुंदर चललै। जहिना 29 दिन कहनिहे छी, ओ 14 दिन में मालिक के 12 बजे राति में फोन आयल। कॉन्फिडेंस के बात करै छी भैया, हम कहलियै की भेल सर, कहै छै मुर्गी अंडा देनाइए बंद कऽ देलको। तऽ हमरा तऽ थोड़े निश्चिन्ते रही जे हेबे करै छै, एहिमे ट्राई करै छियै की होइ छै। टेंशन भऽ गेल, इहो नौकरी चल जायत तऽ की करब। हाय हाय के अपाची रखने छी, स्टार्ट केलहुँ, पहुँच गेलहुँ 12 बजे रातिमे मुर्गी फार्ममे। 1 घंटा जायमे लागल, 1 बजे पहुँच गेलियै। सबटा मुर्गीके मीटिंग बैसेलियै आ कहलियै काल्हि जा कुकरू कु कहैसँ पहिले 2-2 टा अंडा नहि देबही तऽ एकोटाके खैर नहि छौ। कॉन्फिडेंसके बात कहै छी, सबटाके कहलियै कुकरू कु कहैसँ पहिले भोरमे हमरा 2-2 टा अंडा चाही। सब कहलकै ठीक छै, बड़ बढ़िआँ, घर पर चलि एलहुँ। अगिला दिन जहिना 4 बजे टाइम रहे तहिना पहुँच गेलियै। सब लग 2-2 टा अंडा, सब लग 2-2 टा अंडा, एकटा लग सिर्फ एकटा। दिमाग खराब भऽ गेल, कहलियै नौकरी बुझाइए आइयो चल गेल। लक्ष्य में ओकरा खड़ा केलियै, कहलियै तोरा जहन एते सीरियस भऽ कऽ कहने रहियौ 2-2 टा अंडा दै लए, तऽ सब 2-2 टा देलकै, तू 1 टा किया देलही। ओ ठाढ़ भेलै, कहै छै झाजी ओ तऽ अहाँके कहला से 1 टा दऽ देलहुँ, बाकी हम तऽ मुर्गा छी। कॉन्फिडेंस, जे कॉन्फिडेंस में मुर्गो से अंडा लोग दिया लै छै। आओ भैया के आदेश भेलनि समिति के जे देवानंद जी वरिष्ठ कलाकार छथिन, किछु देर हुनका 1-2 टा और सुनि लिअ, ओहिके बाद फिर हमरा हिसाब से डांस तांस चलैत रहतै। अहाँ सब हर भरायब नहि।